गेलै छौरी एहि रौदा में कतनो मना केलिए नहीं बात बुझलकै ये माये कत भेलै ये छमकी के एक्सीडेंट भ गेला है तू एते झूठ कैला बजै छा ये माय झूठ हम नहीं बजै छी सही बात कहै छी अहाँ पति के हाथ टूट गेला हाथ टूट गेलै सचो कहै छा तो ई त साचो कहै छियै कथी भेलै कथी बेटी के हाथ टूट गेल हा ये माय के हमरा बेटी के हाँ बाबा के के केना कमाए कत कत ओइ परती पर हमर घर वाला के फोन कर कहलक हमरा बोले जो जल्दी कह दे खबर पहुंचा दे ओकरा घरे के माय के दाई ने चला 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 हमरा भोरे से मन में होय कि कुछ आइ घटना घटते घट गेलै कत लगल कोन हॉस्पिटल हॉस्पिटल में कहै छलै हमर घर वाला लऽ गेल छियै ये माय के कत लगले कत अब हे हमरा की मालूम फोन कर लिया जा ना ओंडे ये माय अहाँ घरे रहू बुझलिए अहाँ नहीं जाओ अहाँ जाए तो घर द्वार में के देखता ये दीदी चलू ना हाँ हमरा जरे हे कन्या हम जैतियो लेकिन है हमरा घर भैंसी सब सब ओने पड़ले हब तू जा हमर घर वाला गेल छो जा कन्या जा हम जाइ छी माय हमर बेटी नीमन हमरा फोन करिया ये दैया के हमरा पोती के केना हाथ टूट गेलै नहीं घबरा नहीं घबरा सब ठीक भ जतै हमर घर वाला पहुंचल है हमहूँ चलि जैती ने आब घर केना छोड़ि दियै अहाँ केना चलि जाबे घर सुने रहत जा हम जाइ छी जा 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 रे मन तऽ हमरा केना ने केना भऽ गेलै गे दैया गे दैया गे हम कहै चली गे पोती नहीं जो रौदाय कोन काल लागि गेलै गे दैया गे केना होतै हमर पोती हो भगवान केना हाथ टूटि गेलै आब हम देखबो न करलियै गे दैया गे दैया डॉक्टर साहब खाली देखियौ एकरा चल भीतरी आराम से केना बेटी है केना भए गेलै कथी से रूपचन माँ के बेटी है साइकिल पर से गिर जाओ हाथ तोड़ लेने है हाथ तोड़ लेने है? हाथे ने सीधा होई तो चुप चुप कोई बात नहीं कोई ठीक हो ठीक हो हाँ, ठीक हो नहीं कोनो डॉक्टर साहब कनी बढ़िया चिका देख ए, ठीक है हम देख दै छी ठीक भऽ जेतै हाँ डॉक्टर साहब देख दियौ मतार बाप के फोन कऽ देने छियै हम बहुत दुखाया चुप ना जोन हाँ कराओ साइकिल धऽ कऽ साइकिल लई डॉक्टर साहब टन टन अबै लड्डू जी पकड़ू पकड़ू देखा पकड़ू लड्डू जी पकड़ू दही ना बनी हो लू आराम से आराम तऽ भोग करै छै आराम से हैया आवा ना माता पिता मेडिकल नहीं है श्याम सर डॉक्टर साहब ले आवा ओकर दुकान तऽ अहिल होते होते हम आइली हाँ बौआ कान ना आराम आराम से बांध दै छियै ठीक भऽ जेतै की हाँ हाँ नहि कानू ठीक भऽ जेतै आराम आराम से हाँ डॉक्टर साहब आराम आराम बनियो गर्दन तक बनियो बड़ लुच लुच रही करैत बुझलियै डॉक्टर साहब आ एकरा ठीक भऽ जाइ तऽ हमरो कनि एगो दवाइ देब they them they them रुकू ना अहूँके दे देम दुइए दिन पर बचा गिरौ धऽ कऽ कुछो कहै छी तऽ नहि पचैए डॉक्टर साहब चुप न भऽ गेलै कनिया कनिया चुप न देखियौ ओहि साइड चलि जाइ हॉस्पिटल में नहीं करऽ पड़ी कनिया चुप न कन बेसी बेसी टूट गेलै डॉक्टर साहब आराम से। बाबा कोई चली साइकिल नहीं ले नहीं ले का विशेष नहीं है कहीं क्या करे के भऽ गेल है के करे का कोना तब बेटी खाइत ठीक भऽ जेतै ना आराम से बेसी तऽ नहि टूटल बेसी तऽ नहि टूटल नहि ना बेसी नहि कम में। ठीक भऽ जायत कनि हाँ। तोर में के हड्डी है ने से कनि सरक गेल पैसा के देते एकर पैसा वो पैसा देबऽ वाला है लेकिन तू पैसा हम ही देबै एकर बाप देतै एकर बाप ये रुतन देतै हाँ ठीक है दवाई दै छै खातिर ठीक भऽ जेतै ई खाइ पड़तै हाँ। कई टाइम कई टाइम तीन टाइम खातिर चल उठ बेटी चल कनिया पकड़ ल के कोन दुख हमरा बेटी के भऽ गेल नजर लागि गेल काल कट सबके साइकिल नहीं कीन लेलकै तऽ चल डॉक्टर साहब देब अखन दवाई कि हम बाद में आयब ले जाउ ना खुनते ले जाउ दया दिअ दया दिअ बाद में दूध के पैसा झरबै ने तऽ दऽ देब पैसा जीवन जल दऽ दू ने तोरी के हम ई नहि खाइ छी हमरा उल्टी भऽ जाइ छै जीवन जल दू हमरा पेट झरैत रहैए दिन में 4 बार केना केना पियऽ पड़तै एकरा पानी में घोर के 1 लीटर पानी में घोर के पी लेम दूध में पानी में दूध में नहीं हमरा घर अलगर जा दूध हेतै दुआरे दूधो में घोरि सकै नहीं छियै दूध से लगभग पानी होते होतै डॉक्टर साहब एम्बुलेंस एलै गई गे दैया गे दैया गे हमर पोती पोती केना होते गे दैया ना सुताया ना हँसाया खाली कनाया बा केना हमर पोती होतै रे बेटा रे रे सुन ना रे अरे बा कैला करी छ तू फेर अरे हमरा पोती के हाथ टूट गेल रे छमकी गया कता का चले चलो बा चले कोन दू नाम केना न केना गिर पड़लै अरे कता छोरी कता रे हॉस्पिटल में लग गेलै अरे रे कनिया गेलै वो दौड़ल रे के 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 केकरा हॉस्पिटल में लगल हुआ हमरा नहीं मालूम बाबा बेसी तो ना है चुप ना चुप ना चुप ना नहीं कान ना चुप चुप ओ राम केना चुप रे हमर पोती होती छी जाइ छी हम देखै छी कथी भेल देखै छी देखै छी देखै छी शांत रह कतु कानून नहीं होते हमर पोती गे पोती दुकान जाओ नहीं दुखाय है ये चुप ना बुढ़िया गे पोती एना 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 हाथ कर ना ये चुप ना बुढ़िया भमर लगू मुँह हम भोकरते के भोकरते रह जाई हमरा दुखाय त हम कनबे नहीं कर छई झूठे के भोक रही के का नजर लाग गेल हमरा पोती के हे भगवान कला तोड़ देला हमरा पोती के ना कोन छी धिया पुता के आरो हे होरू कर छियै कनिया कत पटक देलकै ओए भूत प्रेत रहे आब से हम की जान गेलियै उ भैया लऽ के गेल छलै सुक्तिपुर वाली के घर वाला भूत प्रेत पटक देतै कि साइकिल पटक लकै काय चलियो साइकिल नहीं चलो पोती आ साइकिल काल भ गेलू ना चुप काल ताल कथू नहीं भेले जो चुपचाप साइकिल लके आ गो कतौ साइकिल वो नहीं वही वही हम नहीं जब साइकिल ताइकिल छोड़ दे साइकिल के नहीं केना जाइबी चला भैया साइकिल हम जाइ छी अपने लाबऽ देखी देखी बैठ ना बैठ ना आनि दै छी साइकिल बैठ चल घर में पर अथी करे के है नहीं गिनते लाग हम ई गिनते हकबै अखन ते हकबे पहिले हाथ ठीक कर ना ले ठीक होतै तब हकबी साइकिल पहिले लऽ के आ गन हमरा नजर में रहती तब बाप रे बस साइकिल के धक्का दवाई खाइए मलहम लगाइए वही के फेर से पट्टी करिए बुझले दवाई हुई है बड़का लावे छी रुक आन दे छो चल ताले घर में चल खोगा हम तऽ आई रहबै खाली साइकिल के देखबे तऽ कथी हमर साइकिल जान ही बाप रे बाप दीदिया गई साइकिल अंगना में कथी चलि एलै फिर तऽ ना तऽ कऽ देल के की आय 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 कथी है घर में छियै हाँ ई साइकिल अंगना में केना चलि एलियै केना कऽ चलि एलियै गोर गुड़का कऽ लैली कऽ देलको ओकर फुट्टा पैसा फिरता केना कऽ फिरता कऽ देतै अपने मने फिरता कऽ देतै उनके 10,000 रुपया लागि गेलै सर के आ ये बेसी टूटि गेलै से ए पूरा एना है गेलै काम से बड़ छम छम करै छलै छमकी बढ़िया भेलै तहू बड़ छम छम रहै छ करैत एक दिना तोरो गोर हाथ टूटतौ भाग टाटी वाला बोलबे करै छै तऽ कनि नीक बोली बोल ना जे हमरा नीक लागत हँसी लागत बच्चा गिरो धऽ कऽ विशेष नहि हँस दाँत उगि जेतौ फोन लगबे ऊँट जिका ऊँट के बच्चा जिका लगबे बंठा अपना झरकल जाइ से ने कहै छी हमरा बंठा नहि कह एना मारबौ डंटा डंटा उठा के लऽ आयल गा कहै छी दसी साक के साइकिल उठा के ऐसा देखी तऽ अब ओहि से लऽ एलियै देखलियै गिरल पड़ल धऽ देलियै हले हले बौआ के लऽ कऽ भगलियै कैला भगले या कैला साइकिल लेके भगले से हमरा कहू त आ ओहि छोड़ि देती तऽ कोइ लऽ जितो ताहि दुआरे उठा कऽ लऽ एलियै हँ कोई लऽ जितै लऽ जितै ई केला भिड़ल के हमरा साइकिल में पैसा गिनने छियै 20 गो हजार सुन बाजार खसुआ नीक लागै है दौड़ल जाइ छै कुछो भऽ जाइ केकरो तऽ देखी साइकिल केना झगड़ा करऽ लागी त करतै ना आय ओइ साइकिल के 20,000 रुपया दाम है आय आ ककरो लाज नहीं भेलै से 20,000 रुपया लेलके हमरा घर वाला से साइकिल के अच्छा ठीक है हे सुखदीपुर वाली चुप रह पैसा लेने छी ना देबा देखी तो ये क्या चुप रह है हे सुन ना ये भला के तो जमाने ना है ओहन देही नहीं भेले त काम देले त से नहीं देखे है ऊ नहीं देखी तो भगवान देखे ना हम की कहै छै ओहने छोड़ दितियै हाँ। तऽ मरि जितै एकरा कोन गाम है सौतेली माता है ना तै दुआरे हाँ ये सही बात कहै छी सौतेली है ना माया दरे के अति के ना कर्म जरी के हाँ से है वाह। आ कैला पीतो आ गेलै ने देखी जानो से बढ़ के उ साइकिल है जान बचा देले से नहीं देखे है गई ओहि लागी नहीं पिता के एलौ कथी ला कबार में कते रही लगई ने 500 रुपया साइकिल के नहीं रही लगई ने कथी करियो तोरा दियो कि कन्या के दऽ दिया ए नीला कनिया के दै छी पापा मोबाइल खदिया मोबाइल नहीं मोबाइल जो रे दो दही ना मोबाइल चुप ना साइकिल देले साइकिल लके हाथ तोड़ लके मोबाइल देबे तऽ आँख खराब करते वही हाथे चलतै साइकिल नहीं चला होतै एहि हाथे चलतै नहीं होतै आँख खराब दही ना चुप ले तू बेसी मन नहीं बढ़ाबी रे एक तऽ साइकिल नहीं चला होइ छै मोबाइल नहीं चलतै मोबाइल कथी लके चलेतै हाथ लके एगो हाथ है हमरा लग नहीं ताको ना घुमैर के एगो हाथ है ना तो वो हाथ टूटते वो हाथ टूटते एकर। मोबाइल में दाना सुगा पोती के तनिके देर देख के देबी ना हाँ जो जो बैठ के देख जो जा धर रबर रबर धर ना धरे छियो धर है ना ये तो कन्या के दे छी दुनू के दे दै छो आधा आधा नहीं तो कहते वो हमरा नहीं देलक बुढ़िया के दे देलकै पूरा तऽ हम घर चलबै छी नी ओकर मन बहसतौ नहि जो हाँ जो पितो तऽ पितो हमरा पिताइ से नहि डर लगैया तोरा हाथ में खाली पैसा पड़े के चाही हाँ सब चीज जोड़े छी हम सब खेल दाय के ना भौ जाय के ई हेलो हाँ भैगनी मामा हमर हाथ टूटि गेलै तू अयबो नहि कैला हमरा देखे कथी कहलक हा? हाथ टूटि गेलै हाँ मामा ओ साइकिल नहि रहलक कीन देने ओहि साइकिल लऽ कऽ हाथ टूटि गेलै हो बाबू हो बाबू गई हमर बाबू अखनी ठीक छ ने ठीक छ ने पूरा नहि मामा नहि छै ठीक बहुते दुखाइ हाथ कतौ नहि करै अब यार तू आबो ना जल्दी मामा तू टेंशन नहीं ले टेंशन नहीं ले बस हम आधा घंटा में तोरा ला हाजिर रहबो भगनी तोरा नजर के सामने राख त फोन बाप रे बा केना भ गेलै जुलूम भ गेलै की कते रौद लगी है अच्छी घरे में मोबाइल देखबे my ये my हाँ अतै देखियो साइकिल के कथी करू घर में धराब आ कि बेच दू कनिया बेचे वाला बात नहीं कर न तो तोरा बेच देतो हमर पोती त कथी करू धऽ दै छियै केरा के जड़ में अपन सड़ित रहतै नहीं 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 सरबो करती तो तोरा नहीं छोड़तो बरु ओतऽ नहीं धरा हमरा वाला रूम में धऽ दऽ धऽ तऽ देबै आ एहि पर छरपा छरपी कऽ के जे हाथ गोड़ के फेरऽ जे कुछो कऽ लेतै तब नहीं छरपतै हम झाँपि देबै सबके जे मन से कर ए सबके पीते लहरै छो आब ओकर बात करू कि तोहर बात करू उ छौरी कहि के गेलै से हमरा नजर में रह के चाही तऽ हम कथी करू सार केहन ई हमर जीजा आ दीदी हमर भैगनी के हाथ टूट गेला फोन तक नहीं कैलक ए कतऽ एम्हर अभी छै अभी छै आदि अभी अभी मूड गरम हो हमार ओ सार करी के बाद खेल छल पोखरी पर ओकरा नहीं पिटबह नहीं नहीं अभी टाइम नहीं है अखिन तक तू जो कह दी तैयारी भ कर अर्जुन अभी ओकरा भगनी ला से तब तोरा धोतो तोरा कत का छलो तू मारबो त तोरो मारतो ऊ ऊ करी के बा कोकबा हाँ ठीक है के यही फरिया लिया हौ अखिन त फरियाला न ऊ अकेले छली पोखरी पर बैठल चल ना हम जोर दै छियो कहै छी सार अखिन त हमर मूड सही नहीं है चल जो फेरू हम थपिया देबो चल ना चला ना तू सार हमर जर होबे रे अर्जुन अकेले काफी है सार के घर से उठा लेबे बच्चा खसौ जहिया तोरा नीक बात कहछौ तहिया हमरा पीठी लग जाओ सार तू कहीं हमरा गलत टाइम में भाग जो भाग जो सार जर या भैया हमारा हमरा भगिनी के हाथ टूटल से टेंशन से माथा फटिया अब उ सर हमरा भौजी के गाल छुई है नहीं सार के गाल कथी आब तऽ गोर छुएबी हम अपन भौजी के वो थूक चटा के मार तऽ 10 गर्दा मारबै।